अरे नया नया हम शादी केलहुँ, अरे नया नया हम शादी केलहुँ, छोड़लहुँ चौका पान आ दर्शन कर एलहुँ हम राजा सलेश स्थान, दर्शन कर एलहुँ हम राजा सलेश स्थान। ई देखियौ, ई हमरा गाँव के राजा सलेश स्थान छै। ए, अहीं के गांव के सलेश स्थान छियै? हाँ। ए। अरे ककरो नया नया बियाह जे होइ छै ने तऽ एतै आबै छै कन माथा टेकै लए। हाँ, तऽ- मतलब गोर लागै के लेल। तऽ अपनो के दुनू राजा जना सलेश के आशीर्वाद रहै छै तऽ बुझियौ जिंदगी भरि दमदनाइत रहै छै। तऽ अपनो के दुनू गोरा आशीर्वाद लियौ ने। उएह दुआरे माथा तऽ टेक के। एलियै हन। दुनू प्राणी एलहुँ राजा सलेश स्थान हो आ मुँह पर बनल रहे हरदम मुँह से कान हो, अरे बनल रहे जोरी हमार, अरे बनल रहे जोरी हमर, बनल रहे शान आ दर्शन कर एलहुँ हम राजा सलेश स्थान, दर्शन कर एलहुँ हम राजा सलेश स्थान। बढ़िया से दर्शन कऽ लिअ। अरे हिनके कृपा से जिंदगी भरि बुझियौ दुनू प्राणी दनदनाइत रहबै। आशीर्वाद लिअ बढ़िया से। आशीर्वाद लऽ लेलियै, अहूँ लेलियै ने? हाँ हाँ हाँ, देखियौ गौआ घरुआ से जे आशीर्वाद लै लए जेबै तऽ ओ तऽ आशीर्वाद नहि दऽ सकैया, किया तऽ ई अपना दुनू गोटा भागि के शादी केलियै, भागि पड़ा के आँय, ताहि दुआरे राजा सलेश स्थान में आबि के हुनका से आशीर्वाद लेब तऽ बुझियौ जोड़ी हमेशा एकदम बनल रहतै, दनदनाइत रहतै। आइयो आँय। तऽ सब कोइ बियाह करै छै तऽ ओतहि आबै छै आशीर्वाद लै लए? आहा, पूरा गाँव के लोक सब आबै छै एतऽ आशीर्वाद लै लए। केहन बात करै छी, दूर दूर से आबै छै श्रद्धालु सब। बड शक्ति है भगवान के। आ हिनकर कृपा रहत तऽ बुझियौ जिंदगी भरि दनदनाइत रहबै अहाँ। आ डायरेक्ट अहाँ जे घर लऽ जेबै तऽ अहाँके मैया बाबू कुछो नहि कहत? देखियौ देखियौ, माय तऽ हमर बेचारी टींगा बिदोर फुलबरिया चले गेलै, मतलब कि एहि दुनिया से चलि गेल छै, मरि गेल छै हमर माय, बुझलहुँ? एगो बाप हमर छै जिंदा, लेकिन हमरे एतेटा छै भुटबा, ओकरा तऽ मैनेज हम कऽ लेबै, बुझलहुँ? हे, ओहि लए अहाँ चिंता नहि करू। जय हो राजा सलेश, आशीर्वाद दह ताकि 6 महीना से पहले हम बच्चा दऽ दिए। धुर जो, आय। अहाँ ई बात की बजै छियै? की अहाँ भेल? देबै बच्चा कि हम देब बच्चा? अच्छा ओ जा, बिसरि गेली। ए हे, हमर से कनिया बजैत रहै बच्चा छी। देतै, हम गलती से कहि देलियै हम अपन नाम। चलू। चल। चलू। हे, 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 हे। चलू, केहन लागल? नीक लागल ना? बड नीक। लाल कहाँ चलि गेल से नहि कहि, पूरा गाँव खोजलू हन, 2 दिन से नहीं पता ये, आ कुछ मारैयो सब पता केलू हन आ सेहो नहीं पता मिलल हन। बाप रे बाप, एहन हम देखलू चुनालाल। यो झुनालाल बाबू। हाँ, हाँ। यो झटकल कतऽ जा रहल यन की बोलते? कहू? की भेल? चुनालाल भाई के 2 दिन से नहीं पता जायो। हयो झुनालाल बाबू। हाँ। अहाँ के बेटा तो वैसे भी आवारा या, संगत गलत ध्यान या, अरे छौड़ा सबके साथ में हमेशा घूमत रह या आ बस आइस मौज करत रह या, हैत कतौ गाँव में कतौ घूमत रहत। से नहीं कहो सरपंच बाबू यो, हमर बेटा एहन नीक या से नहीं कहे। अयो अहाँ के नजर में अहाँ के बेटा नीक या, मगर हम देखे छियै ने, अरे हम तो गाँव में से घर में से घूमत रहै छियै, देखे छियै अहाँ के बेटा के संगत गलत ध्यान या, छौड़ा के साथ में घूमत रहैया गाँव घर में, कतौ वहाँ कतौ यहाँ, आ बाइक सब पे घूमत रहैया उ उदाम होके, होत कतौ गेल होत घूमे टहले ला, गाँवे में देखियो खोज के। खैर अहाँ कहि रहल छी, देखै छी आगे बढ़ि के। राम राम। हाँ चलै ठीक है, छी। राम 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 राम, जाओ जाओ देखियो। ठीक छै, ठीक छै। बाप रे बाप, सरपंचो बाबू भाई के हमरा भाई के ओकरा तो भाई के शिकायते कहि रहल यऽ। की करू नहि करू, ओकरा पीछे हम तबाह छी अपने। एहन नहि हम देखलहुँ बेटा के, दोसर बेटा सबके देखै छियै भाई के बढ़िया बढ़िया भाई के काम धाम में लागल रहैया, ई 2 दिन से की करैया आ बारा गेल आ से नहि कहि। दाय गे दाय, कहाँ कहाँ नहि खोजलियै आँय, ओम्हर हमर ससुर अलगे परेशान है, हम अलगे परेशान छी, लेकिन हमर दियोर नहि मिल रहल है। कहत सब रिश्तेदार सब लग हमसब बात खिरा देलियै, कतौ कोनो अता पता नहि लागि रहल है, न कोनो बात भेलै न कोनो विचार, पता नहि कहाँ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जानि। बमा वाली माय छथिन? हाँ, चरापट्टी वाली। कथी भेल? होतै की, कहलियन की, हाँ, हमर दियर चुनाल के देखलखिन की? आइए, हमरा कोनो काम धंधा नहीं है, हम यहाँ देखैत रहै छियै के आबै है के जाइ है। हमरा एतबे काम रहि गेलक ह, आरो हमरा कोनो काम काज नहीं है। आय ये माय, देखथु न कनी, हे 2 दिन से हमर दियोर लापता है के कतौ नहीं भेट रहल है। कतऽ कतऽ नहीं खोजलिए। हम अलगे परेशान, हमर ससुर जी अलगे परेशान, हर रिश्तेदारी सब में बात फैला देलिए, कतौ नहीं पता लग रहल छै। नहीं पता लगे है तऽ अहाँ ना खोजबै कि हमरा की पूछै छी? आय, कैले होबे कोनो लड़ाई झगड़ा, केहन बात ताहि करै दुआरे छथिन? भागि गेल हैत, इहो हो अरे। सकलै है। हम तऽ एगो बात नहीं अपन दियोर के कहै छै, बात अहाँ करै छी। कोनो लड़ाई झगड़ा नहीं, ककरो से कोनो बात बाती नहीं भेल छै। पता नहीं कहाँ चलि गेलै बिना बतैले, कहत। देखियौ, आब उ जर जवान भेलै। आय, ओकरो भी शौख अरमान है, कोनो छौरी लेके उड़हर गेल हैत। हे हे हे, गधिया गधिया, केहन बात करे है? हमरा दियोर पर इल्जाम नहीं लगाबत। हमर दियोर ओहन नहीं है के अगर कोनो बात विचार करते तऽ हमरा सबसे बिना पूछले नहीं करे। देखू कनिया, जे घुन्ना रहै है ना से खोल के बात नहीं कहै है, उ अंदरे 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 बीतैत रहै है। देखथुन, तैयो हम ओकर भौजाइ छियै। कोनो बात विचार छै तऽ हमरा तऽ कम से कम कह देने, बाबू के नहीं कहते, हमरा तऽ कह। ओ अहाँ के बात विचार कहत, अहाँ के छौरी वाला बात कहत, ई उचित बात छै? लेकिन एहन कोनो बात नहीं, एहन कोनो बात नहीं। हमर दियोर कोनो छोरी लऽ के नहीं जा। हाँ, तऽ नहीं जाइ है तऽ हमरा से किया पूछै छी? हम अपने गोर के अथी गठरी लेके मर रहल छी, गोर में तऽ दर्द हमर होइया। दियोर कुछ बड़ कैले नीक है, हमरा से बिना पूछले कोनो काज नहीं करे। बात करे छै छौरी लऽ कऽ नहीं भागि सकै है। हाँ, तऽ जाउ ने, तऽ हमरा किया टोकटा करै छी? हम अपने देह लेके झकत रहै छी, दिन रात मरत रहै छी अपने, हमरा देह में हिनका दुख तऽ है। अपने बीमारी साथी फुर्सत नहीं होय के, बेकारे हम टोक देलियै। कहत ये दाई, क्या ये कहैया दाई, टोकेला देखत, हमरा? सही में लोग सब ने कहै है, आय, कोनो झगड़ा लड़ाई केना होय तऽ घर छोड़ के भागि गेल। लेकिन घर में कहाँ कोनो बाता बाती भेल है? आय, ने कोनो बात बाती हमरा जरे, ने बाबूजी जरे, केकरो जरे कुछो नहीं भेलै। तऽ पता नहीं आखिर हमर दियोर गेलै तऽ गेलै कतऽ। आउ आउ। आइयो, और कते दूर ये अहाँके घर? बस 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 बस, इएह हमर घर भेलै। आउ ने। घर छी? हाँ, आ देखियौ, बजबै छी। भौजी, भौजी ए कनिया। हाँ बाबूजी। देखियौ ने, के कबार पीटै छै। ओ अच्छा, देखने आबै छी। आइलो, देखो तऽ कते धरफड़ा जाइ है। एलो एलो एलो। जल्दी खोलू ना। हाँ, गे दैया, गे दैया। ई हमर भौजी भेलै, गोर लगलिया ना। हाय, हमरा की गोर लागब? अहाँ रहे दियौ। गोर लगती है है। कथी गोर लागब हमरा? या आयल चुनल बउआ, एम्हर हम परेशान छी कि चुनल बउआ कहाँ गेलै। बाबूजी परेशान है कि हमर बेटा कहाँ गेलै। हाँ, बेटा तऽ बियाह कऽ के चलि एलै। हाँ, कथी छै ई सब? या नौटंकी चलै छै की? भौजी, आ तऽ घर से लापता भऽ गेलै, हमरा सबके कोनो खोजो खबर नहि, आ बियाह कऽ के चलि एलियै। भौजी, आब बियाह कऽ लेलियै, आब एतऽ सबटा बात अहाँके हम बता दू। चलू ने अंदर। हे खबरदार, अंदर जाके बात नहीं कर सकै छियै। बिना बाबूजी से पूछले कुछ नहीं भऽ सकै है। आब कथी छै, जे मन हो से कऽ के चलि एबै, घर में घुस जेबै? के छै कनिया? देखथुन, हम ई खोज छलखिन कि चुनल बउआ कहाँ गेलै, कहाँ गेलै, लेकिन अरे हिनकर बेटा तोरी बियाह कऽ के आबि गेलन। के, तोरी बहिनी, ई की कहलही रे? बाबू हो, हम बियाह के लिए, बाबू हो, हम बियाह के लिए, पहले के लिए लबता साँझ सब सब के लिए। बाबू हो, हम बियाह के लिए, बाबू हो, हम बियाह के लिए। बाप, कालुआ भुसवा कहलक दीवा। बाप रे बाप, तोरा तऽ निकालि देबो घर से। हमरा हमरा बाबू, निकाल। बाबू, एते तोरा तमसा किया बुझै पर छौ? एते तमसाई कथी ला? तमसाई वाला तू काम केला, हमरा कोन जाइत उठा लेलक से नहि कहे बुझाइ। बाबू, सही तऽ कहै है एतऽ बाबूजी। सब बात नहीं भऽ सकै कन। देखै छै अखने गाँव समाज के लोग सब देखै कन। चल अंदर अंदर। अंदर के तो तू जमे, अंदर के तो जा देबो तोरा। हो, हमर शौक जे छले से तू हुआ नहि देले। तू है, तू अपने मने कह देले, तोहर बारी कोई नहि। से कहऽ तऽ। बाबू, अंदर चला ना, बात करे छी अंदर जाके। तू बाहर जो, अंदर नहीं जा देबो ककरो नहीं। चलू देख मत। बाबूजी, देख। कथी देखू करै छी? भौजी, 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 कम से कम अहाँ तऽ बात बुझै के कोशिश करियौ। अरे, कोनो लड़की के मांग में सिंदूर भरि देलियै तऽ आब ओकरा हम की करियै? आय भौजी, के बाहर खोलू ना। की करब तऽ हम की करू? आय बाबूजी, हमरा पे खिसियत अगर हम कुछ बजबै तऽ। ये दीदी, अहाँ सब अंदर काजे- आबे दियो ना। केना के अंदर आवे दो? केहन काम को कैल छी देख रहे छी, नाक कान कटावे वाला। आ, तऽ बियाह तऽ अगर कर गांव घर लेलियै। के लोग सुनते कि अगर बेटा भाई के बियाह करके तऽ गांव घर के लोग थू थू करते। तऽ हम हमरा सब रास्ता पे चल देतै। भौजी, बाबू के समझाइयो ना। की हम समझाउ? बाबू के समझाइयो ना। अरे, दीदी, गेट अहाँ पहले खोलू, समझा हम सकै समझा छी। देबै। समझाओ ना बाबू के। ये दिया के दिया, ये बुआ केहन भऽ गेली भौजी, अहाँ? ए- नहीं, बाबूजी के कम से कम हमरा कहि तू कि भौजी एहन गोर एहन लागै बात छै। एहन छै। ये कनिया गेट खोलू तऽ हमरा से बुरा कोई नहि हैत से कहि दै छी। प्लीज प्लीज गेट खोलू ना। हे भगवान, हम की करू आब? उम्हर कहे है हमर दियर गेट खोलू गेट खोलू, हमर बुढ़वा कहे है गेट खोली तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत। हम तऽ बीचे में फंसल छी, की करू हम नहीं करू। भौजी भौजी कन्हैतो बाबू के जी के मना लिअ ना अहाँ। केना के मनबियै, की कहिए हम बाबू के? आ खोल नहि सकै छी गेट एक बेर। बाबूजी केहन बात करै छथिन, आँय केहन बात करै छथिन? एगो बात कहिए हिनका। कथी हमरा समझाबियै अहाँ? बाबूजी हमर बात सुनत पहिले। आँय हिनकर बेटा छै उ, अब बुझथुन जे बाल बच्चा गलती कर देलकै तऽ की करथिन, की करथिन ई? एहन बेटा से हम बेटे रहब, खराब काम कर दे तऽ हम आर की देखैयै बेटा के? बाबूजी जुग जमाना बदलि गेलै, अब ई जे चाहथिन कि हर चीज हिनके हिसाब से होते से नहीं होय वाला छल, बुझलखिन? जुग जमाना बदलि गेल तऽ ओहिसँ की बात छै? ये पुता अपने विवाह कऽ लेतै, गार्जियन कोइ नहि छै। अरे गार्जियन छै लेकिन हिनकर बेटा नहीं बुझलकै तऽ की करतन? आँय की करतै, ओकर गार्जियन कोइ नहि। बाबूजी हिनकर बेटा कोनो गरीब के बेटी के मांग में सिंदूर भर के अयलै हँ तऽ की ओकरा रोडे पर छोड़ देथिन? तऽ रोड पर नहि छोड़ दियै तब चाना चढ़तै ओकरा। गांव घर के लोग देखते और तमाशा बनते, हिनका की नीक लगै छै? आँय एक लगा खराब करतै बुढ़बा के तब ने लोग ई सीखतै। अरे नहीं सीखते, अगर ओकरा ओते समझ रहते तऽ एहन गलती करबे नहीं करते। नहीं छै समझते नहीं एहन गलती केलकै या। आँय? ओकरा केना नहि समझ हेतै? विवाह करे में समझ अलै आ बुझै में नहि समझ आबै छै। बाबूजी बस करो, जे भेलै से भेलै, हम कहै छी बात के बिसरि जात। अरे कीचड़ में जते ढेला मारथिन ओते उड़ि कऽ अपने ऊपर पड़तै गंदगी, बुझलखिन? ताहि दुआरे सब बात के बिसरि जात। लऽ अबै छी अन्दर, लऽ अबै छी। अहाँ के जिम्मेवारी रहत से कहि दै छी। लऽ अबियै तऽ तऽ खोलि दियौ तो गेट खोलि दियै। अच्छा ठीक छै। भौजी खोलू ना भौजी। अच्छा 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 आउ आउ अंदर आउ। आउ आउ। देखलियै बाबूजी भले हमर तमसा छथुन लेकिन बाद में मान जाइ छथि। देखलियै गेट खोलि देलकै ना। अरे जाओ ना, घुर ना, घुर ना। अब बाबू गोर दुनू हटि के ना, नहि तऽ दुनू के हम काटि देब से कहि दै छियौ। हटि के रह हमरा सामने से। चल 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 चल, बाबूजी खिसियाल छथिन। बाप रे बाप, एहन हम देखलू बेटा के कुपातर बेटा के इज्जत प्रतिष्ठा में जब बेच देलक हमर, जे शौक में हमर पूरा छला से नहि हुआ देलक हन। आ समाज सब के हमरा सब की चलऽ देत? मूड़ी झुका के हमरा के चलऽ पड़ता। के तैया के तैया आँय लोक सबके बियाह शादी बेटा कऽ के आबै है तऽ केना के घर में गुब्दी लार के बेटा पुतोह के रखै है? आँय आ लोक समाज सब टोला के मोहल्ला के लोक सब देखते तऽ की कहतै? या सरपंच बाबू के ओ मामापुर वाली अत्ता पर गुब्दी लार के बैसल छियै आ मोहल्ला टोला में की हो रहल छै कोनो खोज खबर या? मोहल्ला टोला में की हो रहल छै? हाँ? आइयो अहाँ के नहीं पता या? ना। यो उ झुना ललवा के जे बेटा है चुना ललवा से कहाँ दूर छौरी के भगा के ललकै है, बियाह दान कऽ के घर में रखले है। की कहलिए? झुना ललवा के बेटा चुना ललवा छौरी के भगा के लेलकै हन। हाँ यो। आ विवाह कऽ लेलकै। यो हमरो कुछो नहीं पता या, हमर जे पोता है से हमरा सबटा बात कहलकै, दादी के एहन दिन एहन राति हौ तें अहाँ लग अयलहुँ हम। हमरा सबके तऽ पताओ नहि, अरे हमरो सबके नहि कहलक झुना अरे ललवा। अहाँ सबके कोना पता चलत, कोना पता चलत? अहाँ सब घर में जे बैसल रहबै तऽ अहाँ सबके कोनो चीज मालूम चलत? नहि मालूम चलत। तें हमरा मालूम चलक तें अहाँ के पास अयली हँ। आँय चलू तऽ चलू देखै छियै। अरे चलू ना, हम तऽ वएह बात के कखन से इंतजार कर रहल छली कि अहाँ कखन कहबै हमरा चलेला। हाँ, चलू। हम जे अकेले जतियै रह तऽ उ जे हमर पुतह बड्ड मुचट दिया बड्ड। अरे बेटा के अरे विवाह कोनो केलकै बात जे हँ, हम बजबै, तऽ गाँव समाज उ खोजतै मौगी के ना। टका के लेके जाइ है, भरि देह लेके जाइ है। ताहि दुआरे हम कहली अहाँके जे सहारा लऽ लेबै तऽ हमरा ओकर पुतहु ने कुछो कहतै या झुना ललवा ने कुछो कहतै। अरे की कहतै, ओकरा कहै के मौका देबै तब ना। चलू ना। अरे चलू अब ना। बेटा के विवाह केलकै समाज के खोजबे नहि केलकै हँ? आइयो ओकरा तऽ दंड हमरा जुर्माना सबके देबै। भोज बात नहि देलक हँ आ हम सब जे बियाह शादी करै छियै तऽ गौआ के लऽ के चलै छियै। चलै छियै कि नहि चलै छियै? आ, चलबे अरे चले के से तऽ अहाँके चाही। सोझा में देखलियै ना, चले के हम जे चाही। बेटा के बियाह केलहुँ कते धूमधाम से, कते धूमधाम से बियाह शादी करी, केकरो जे खान पियन में कमी भेल होतै? नहि भेल मामापुर होतै। वाली ओहन बात होतै ने समाज से ओकरा बाहर देबै। हाँ, अरे एते हम तऽ मजाल कहै छी बेटा के समाज से विवाह कऽ बाहर लेलकै दिअ, आ हमरा सबके बाहर खोजो पिछाड़ नहि, गौआ सबके नहि खोजलकै। ये कहते आगे की देख बियाह शादी केलकै गई मैं गई मैं कहत हाय ये की देख बियाह शादी केलिए ने अपन जाय थे ने पाई थे ने कुछो है कथि गोर मुंह देख रहे जा बियाह कर लेलिए। आय गोर लगा कथि तो गोर के धो धो के चटवाए गदिया गदिया आगे गांव के लोग सब सुनते की कहते। गांव के तो गांव कऽ लेली। अरे चुप रहू, चुप रहू। अहाँ पर मोहब्बत प्यार केलू अहाँ। आय, ये कोन मोहब्बत प्यार? अगर ओतबे प्यार करै छली तऽ हमरा आरके कहती कि एहन एहन दिन एहन एहन राति छै, हम दुनू के एक दूसरे से प्यार करै छी। हम सब बात बुझतियै, सोचतियै, बुझातियै, अहाँके घर परिवार के कहती, तब जाके दुनू के शादी बियाह करी धूमधाम से हम सब। लेकिन नहीं हर सके कहली अहाँ सब कनिको ना कुछ बुझबे नहीं कलिए। गार्जियन हेबे नहीं घर में, अपने मर्जी से चलै छै दुनू, नहीं अपने मर्जी से। जो केहन भऽ गेली बौआ, अहाँके की कहू हम, की कहू? यह संस्कार देने बात बताए हैं कि कोनो काम चुप चाप कऽ लो। गे दैया, गे दैया, के दोसर जाय के भौजी। बुढ़वा सुनतै तऽ की कहतै? भौजी, अरे की भऽ गेलै? या बियाह कऽ लेलियै तऽ की भऽ गेलै? अरे की भऽ गेलै की? अरे आब उ जब जुग जमाना नहि रहलै जे गार्जियन के पसंद से करिए बियाह शादी। अच्छा, कथी? आब अपन पसंद पड़लै, हम कऽ लेलियै, तऽ ओहिमे अहाँ सबके की जाइया? बड्ड नीक, बड्ड नीक। अपने मन के मन मर्जी करू ना, गार्जियन के कोनो वैल्यू नहीं, कोनो वैल्यू नहीं गार्जियन के। अरे हमहूँ सब छलियै कहाँ ओना केलियै, जे जे माय बाप कहलकै से से केलियै कि अपना मन से करतै, अपना मन से। गे दैया, गे दैया, हमरा तऽ ई चीज के टेंशन भऽ रहल है कि पता नहीं गौवा समाज के लोग बाबू के की हाल करैत होतै से नहीं जाए। सरपंच बाबू, हमरा एकांत में बजलिए से कोन काम यहाँ के? हम सुनलहुँ हन कि अहाँके बेटा एगो लड़कीके भगा के लऽ हन आ गुबदी मारि के चुपचाप अहाँ घरमे रख लेलियै। समाजके खोजलियै एको बार? हम की खोजिए समाज? अरे समाज के कोना खोजतै, कोना खोजतै? लड़की कोनो अपन जात है, पर जात से बियाह क के लिया ले है। आ हमरा मुसमातपुर वाली कहलक आइ भोरे भोरे कि लड़की पर जात है। अपन जात है तऽ ठीक बात छै, और परजात के लऽ एलहुँ विवाह कऽ के। अहाँके गाँव से हम बाहर देब, भगा देब यहाँ से, हम बहिष्कार करब गाँव से हम। बहिष्कार की करब? ऐसे तऽ हमरा काटिए दियौ ऐसे। काटि के की मारि देब अहाँ से, मारि देब हम से तऽ कहि देलियै हन। सोचि लिअ, जे गलती अहाँके बेटा केलक हन अहाँ सोचि लिअ, बेटाके समझा लिअ, आ नहि तऽ ओ लड़कीके कहियौ जतऽसँ लेलकै हन ओतऽ वापस करतै गन। समझ गेलियै ने? अहाँके 24 घंटाके मोहलत दै छी। अगर नहि करबै तऽ गाँव समाजके लोक आयत आ घिसीट के अहाँके यहाँसँ लऽ जायत आ भगा देत। हेलो राजू। हाँ। कतऽ छियै? हम तऽ घर पर छियै। घर पे छियै? हाँ। अहाँ से एगो काम छल। कोन काम? देखियौ, हम तऽ बियाह तऽ कऽ लेली, लेकिन हमरा एको रत्ता नीक नहि लग रहल यऽ ओते। उ किया? अहाँ अपना पसंद से केलिए, हमरा छोड़ कऽ उ लड़का में अहाँ कथी देखली जे ओकरा जरे बियाह कर लिए? तब अहाँ जानबे ना। देखियौ, ओकर पास ने जतेक धन संपत्ति है ना, जतेक ओकर खेत पथार है ना, सब बेच के हम अहीं लगुन आबै छी, बुझलियै? के दाय, के दाय, केहन फ्रॉड मौगी है पूछा। एकर मतलब ई बियाह हमर दियोर से नहीं, हमर दियोर के धन संपत्ति से केलकै है। पूछा केना कहीं बेच बिकिन के चल जेबै आ कोनो छौड़ा मर्दबा से लगे बतिया रहल है आ सबटा बेच के ओकरा पास जेतै। के दैया, के दैया, ई मौगी तऽ बहुते बड़का फ्रॉड छै। I love you Raju, I love you. हम अहाँ से बहुते प्यार करै छी, अहाँ बिना हम नहीं रह सकै छी। के दाय, के दाय, प्यार करै छी तऽ हमरा दियोर के साथ कथी करे खेलबार? ऐसा पहले कि देर होय, हमरा ई सब बात अपन दियोर के कहऽ पड़तै। रुक मुगी तू। बाप रे बाप, गांव समाज के थू थू कर रहल ये। तोरा कहियो लाज दाग नहीं छौ? है गांव के समाज में के दंड उतार देतो तो पता चलतो। 50,000 दंड उतार दो, नहीं तो घर से बाहर कर देतो गांव के लोग। काय चुप रह तू। गांव समाज के, गांव समाज के पाछे पड़ल छा। हाँ? गांव समाज के लोग सब तो ओनाहिते तोरा कुछ से कुछ कहता, तो यही के मतलब कि उ जे जे कहता से से करबा। हाँ? हाँ? तो बात न मारबी गांव समाज के लोग के। है तोरा चुत से चलता है गांव के। है कथी बात मानिया हो? हाँ? ओकरा प्रॉपर्टी में बसल छै, ओकरा जमीन में बसल छै, जो ओकर हम बात मानै ला जेबै। हाँ? नहीं तो गांव से बाहर कर देतो धकेल के। है गांव से बाहर कर दे कन, ओकरे घर लिखायल है। हाँ? जो उ हमरा घर से बाहर कर दे तो कोनो जाय के लबी उठा के है से मनबी गांव समाज के मनबी ने। बाबू, तू हर हमेशा गांव समाज के लोग के पाछे पड़ल रह जा। तोरा एको रति चिंता है कि बेटा के जिंदगी कोना चलते नहीं चलते, केना करते नहीं करते? हमरा पूरा काल हुआ चिंता रहत रे, तू तो हमरा मुड़ी झुका देबे गांव समाज में रे। अब तू यहाँ कहक बाबू, आइ नहीं काल तो तू हमर बियाह करबे करता है। आइ करता है कि नहीं? से तो हम करबे करती क्यों। आ जब हम अपना पसंद से, हम अपना खुशी से बियाह कर लेलिए, तो तू किया कहे जा के बेरी बेरी गांव समाज के लोग सब हमरा थू थू करे? आइ हम जते गांव समाज के लोग के बात मनबा ओते तोरा के बेइज्जती करता। गांव ओकर बाते नहीं माने के है कर। गांव समाज के बात हम केना न मानबे? जिंदगी भरि तो हमरा काज रहे के छै। तऽ केना ने हम मानिए गाँव समाज के? बाबू बस करा, अरे जिंदगी भरि हम रहबै एतै रहबै, अरे केकर मजाल होय एखन जे हमरा घर से बाहर कऽ देत। तू चिंता नहीं कर, अब जे भऽ गेलै से भऽ गेलै बाबू, अब ओहि बात के बिसरि जा। किया बेरी बेरी केना हम बिसरि जेब रे? हमरा मूड़ी झुका के चलऽ पड़ैया गाँव समाज में। है तोरा लेके बुझै छी तू बिसरि जो। है बाबू, जे लड़की से हम बियाह केलिए ना, ओ लड़की बहुत सुंदर छै, बहुत संस्कारी छै, ओकरा पर विश्वास यऽ कि तोरा बहुत बढ़िया से सेवा पानी करता, खाना पीना बना के देता। तू चिंता नहीं कर बाबू, चिंता नहीं कर। हाँ हाँ, से तऽ बड्ड संस्कारी, दूध के धोल छै, एह, सबके बड्ड ख्याल रखते, अपना कान से हम सुनि के एलियै यऽ। भौजी, अहाँ तऽ हमरा कनिया के देख के जखन से एलहुँ बियाह कऽ के तखन से अहाँ जरिते छी। आँय? अरे कथी लए एते जरै छी? अहाँ चाहै छलियै कि हमर दियोर कुमारे रहिते, बेठुल्ला जकाँ बौऐते, ओकर बियाह शादी नहि होइते, ओकर जमीन जता हम हड़पि लैतहुँ, इएह चाहै छलियै? यौ बौआ, एगो बात हमर सुनि लिअ, अगर अहाँ से जरती ना हम तऽ तैयो तऽ नून चटा के मरि देने जे अहाँके माय मरि गेल, तू से सम्हालती नहीं, पोसती पालती नहीं अहाँके, अते जवान नहीं करती पोस पाल के अपना बच्चा जी का। आँय बात करै छी अहाँ? अरे हम जे कहै छी उचिते कहै छी, अहीँके भलाइके लेल कहै छी। जाहि लड़की दिया कहै छी बड्ड संस्कारी है, एहन है ओहन है, बड़ाई के बखान जे लगौने छी, उ लड़की पता है केहन है? अरे बस करू, केहनो रहै, अरे हम ओकरा से प्यार करै छियै, हमरा से कोइयो धोखाबाजी नहि कऽ सकैया, बुझलहुँ कि नहि? बाप प्यार हुआ तू बस रहल छै धोखाबाजी कखन की कऽ देतौ तू होते जाने छियै एखने। यौ बौआ, हम कुछ गलत नहीं करल छी, पता या उ लड़की एक नंबर के फ्रॉड या, अहाँ के धोखा दऽ रहल या। धोखा दऽ रहल छी? हाँ। नहीं। अरे उ अहाँ से नाम के लेल बियाह केने या, बाद बाकी प्यार तऽ केकरो और से करे छै उ। देखू भौजी, अहाँ बात पर हमरा विश्वास कनको नहि होइया, बुझलहुँ कि नहि? हम ओकरा से प्यार केलियै आ प्यार कऽ के बियाह केलियै, दोसर के कोई और से नहीं प्यार कऽ सकैया। उ अहाँ से प्यार करके शादी कर सकै ह तऽ दोसरो और केकरो औरो से प्यार करके शादी कर सकै उ। 100 से प्यार करते, 100 से शादी करते, ओकर की छै? ओकर धंधा छै, ओकर तऽ मेन अथी छै कि ओकर धन संपत्ति लऽ कऽ हमर तो फरार भऽ जाओ। हाँ यह बात कर सुनलिए हम, कहै छलै सबटा धन संपत्ति खेत पथार बिकवा देबै आ सब धन लऽ कऽ चलि जेतै ओहि छौड़ा लग में जकरा से प्यार करै छै। हे चुप। अरे बात, तोरी बात के। जाय। ई बात से कनिया एकरा तभो ने विश्वास भऽ रहल छोड़ि छै। दथु ना बाबू, छोड़ि दथु ना, हमरा बात पर विश्वास नहीं ने भऽ रहल छै। खैर कोई बात नहीं, जहिया समय अयतै ने तहिया अपने आप पता चलि जेतै कि हम सच बजली कि झूठ। हाँ गेलहुँ ये। हाँ की भेल? कनि एक मिनट सुनू तऽ। कथी कहै छी? बैसू। कहलहुँ कि अहाँके बारेमे हम किछु किछु सुनि रहल छी। की सुनलियै? अरे इएह सुनलहुँ कि अहाँ हमरा साथे धोखा कऽ रहल छी। देखियौ, अहाँ साथ हम धोखा करतियै तऽ अहाँ से हम शादीके बियाह करतियै? अरे इएह बात तऽ हमहूँ कहलियै ओकरा, लेकिन कोइ बाते नहि मोजर करै छै। हम कहलियै कि हमरा साथे धोखा करतै तऽ हमरा साथे बियाहे नहि करतै। आँय? अरे एक दोसर से प्यार करै छी अपना दुनू गोटा, आ प्यार कर सुनू ने तऽ बियाह के लिए। अहाँके विश्वास यऽ ने हमरा पे जे हम अहाँके कहियो नहि धोखा देब, बुझलियै? देखू, लोकके बातमे नहि पड़ू अहाँ। हम तऽ अहाँके बस इएह कहब कि हमरा साथे एहन कोनो छलबाजी नहि करब, एहन कोनो धोखाबाजी नहि करब, जैसे हम नहि घर के रही नहि घाट के रही। कई अगर अहाँ धोखा कहियो कहियो देलियै तऽ हम कतहु भऽ के नहि रहब, हम कतहु भऽ के नहि रहब। अहाँ विश्वास बनायले रहू ने, हम नहि देब अहाँके धोखा, बुझलियै? ठीक छै, बस इएह हम सुनै लए चाहै छलहुँ। चलू चलू ने, खाना बना लै छी, खा लेब। सरपंच बाबू, हाँ। सबटा चीज अहाँ के हाथ में है, आई रे कि छे करे के है, सही बात, आ सही बात। ताला मार देवे के आ, है। कतऽ गेलै यौ झूलेलाल बाबू? सरपंच बाबू की बात छै? की बात छै? 24 घंटा के समय देन छलहुँ, अहाँ पंचायत भवन एलियै, पूरा के सब परिवार हँ, पंचायत भवन सब लोग के बैठल छै, की कहने छलहुँ कि डर जुर्माना लागत, एक बार बिसरि गेलियै? एते बड़ा गलत काम कऽ के घर में छौ चूड़ा गुड़ा फाके तऽ नहि हो? घर में घुसि गेलहुँ। लाज होइ छै तोरा एको रति? की लाज बात? केना होतै? लाज वाला केना लाज होइ है? हिनका सबके तऽ लाजे नहि होइ है। महिला छी, महिला के पकड़ा खींच के कतऽ गेलै चूना लाल? निकलू घर से, घर से बाहर निकलू। बहुते भऽ गेलै। कथी देखी, कथी सुनी, निकलू बाहर। निकालो ना। देखू देखू की तोरा एक आश्रम में छौ, घर में छौ घुसल। चल, चल, हाथ छोड़, हाथ छोड़। गावे में। अरे ई की भऽ रहल छै? की भऽ रहल छै? आब हेतै फेर। अरे गेट के ताला किया मारि रहल छी अहाँ? चल तो पता। अरे सब मालूम छौ। बाबू बाबू मना करहक ना, गेट पे ताला मारि रहल छै या तो। अरे तू ये मना करतै, के मना करतै? परदेश से जे बियाह कऽ के ले एली हँ, तऽ तोरा सबके घर में रहै देबौ? घर से बाहर निकाल के फेंकबौ। हाय, हम कुछो केलहुँ, अहाँ सबके की लेना देना ये? अहाँके घर में ई नहि नहि रहै देना है, तू जे गलती ओ, कर हमरा घर में रहे नहि तो रहै समाज देबै। खराब होइ छै ना। हाँ, ई कोन समाज जात के के कोन धिया पुता बराती सब के खराब होतै। जगह उठा के तोरा लऽ देखा देखी जाओ। से। बिरादरी बिरादरी धऽ ले है, धऽ ले है। अरे केहन भऽ गेलही? तोरा नहि बुझै छलै तू एहन हेबही। नाक कान कटा देलही बाप के। ई कक्का केहन छै हौ? हट। लू ना यार, की करियै? अहाँके घर सब कोई के घर से बाहर करे है, नीक लगे है ना यार? भौजी, अहूँ पढ़ल लिखल एहन बड़ा घर के केहन भऽ अरे गेलौ ये? हमरा की कहै एको बेर छी? कहलहुँ हमरो सबके? हमरा सबके बात बुझतै तब ने। की कहै छी हमरा यहाँ सब? भाई, एकरा सबसे मुंह नहीं लगाओ। अगर चाबी लेबे के होतै तऽ पंचायत भवन में 50,000 रुपया लेके अयतै तब चाबी देबै, एना नहि चाबी देबै। चलू अपना सब एतऽ से। देखी यो दैया के दैया, लो रहू अब रोड पर रहू। लाद के धो देली ने सबके रोड पर। आब तऽ बड़ नीक लगैया। आत्मा जुड़ैया ने अब अहाँके। यौ, आब कतऽ रहबै? अतऽ रहबै रोडे में बैठल? बाप के यलुआ करिए तो आय, देखली नहीं के गेट में ताला मार देलकै। आय, आ चाबी लऽ के चलि गेलै पंचायत भवन पर। तारा 25 टा गिरा देलक के रजलू घर में से रोड पर आबि गेलू हन। हेलो राजू। हाँ हाँ, जलकुमिया। आउ ने लै ले। ए, आबि रहल छी, रास्ता में छी। ठीक छै। हाय, केकरा से बतियाइ छियै? अहाँके कोन मतलब ककरो से बतियाबै छियै तऽ? बुझा। हँ, छोड़ू ने। अरे पुछलहुँ तऽ अहाँ के एहन बात बजै छी? की बजबै? आँय, रोड पे आबि के ठाढ़ कर देले छियै आ बजै छियै हमरा लोग। भाई, जकरा से पूछू से भाई मिर्चाइए सन के बोली बजै है। कोई नीक बात। हाँ जलकुमिया, की भेलो? अजो। हाँ, और केना, नीक छी ना? हँ, नीक छियै। तू केना छियै? बड़ नीक छी। भाई, ई छौड़ा के चलि एलै आ हमरा बहुत से गल्ला मिल रहल छै। बढ़िया छै ना? हँ, सब बढ़िया छै। तोरी बहिनी, बहु केकरा से मिले छौ रे? बाप के यलुआ, हमरा खुद नहीं पता है तो तोरा हम की बताइए। खुद नहीं यो पता छौ। यारबा भतरबा सब मिले, यारबा भतरबा यहाँ न है। यरबा भतरबा? हाँ, देखियो न यहाँ। हाय हाय हाय, तुम बताओ, ई छौड़ा के है जे एकरा से गला मिल रही है तू? हाँ, ये मेरा एक्स बॉयफ्रेंड है। एक्स बॉयफ्रेंड? कनिया, एक्स बॉयफ्रेंड ककरा कहि रहल छै? नहीं, हमरा की पता, ई बुढ़ारी में की जानथिन एक्स केकरा कहे है और वाई केकरा कहे है, बट अरे मैं तुमसे पूछ रहा हूँ, ये छोड़ा क्या है? ये मेरा बॉयफ्रेंड है। अरे जब ये बॉयफ्रेंड है तो हमरा से शादी क्यों किए? अरे हम तो भूल चूक से शादी कर लिए, समझे ना? आपके साथ हमें नहीं रहना है, अब हम उसके साथ रहेंगे। मारू भाई। बॉयफ्रेंड के साथ। आइए इधर जी। बुझा, अगर तोरा ओकरे साथे रहे के चलो तो हमरा साथे बियाह नहीं करते। आइ आइ बियाह क लेले आ देखी आइ कतौ भऽ के रहलो, नहीं घर के रहलो, नहीं घाट के रहलो। ए तोरी बहिनी, एगो मौगी के दू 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 गो से। साला के हमरा किछ नहीं चल तो मैं समझ में चलबे तो। आबैया। हाँ, चलो। करू तो करू की? कहाँ पे जाएंगे हम लोग? चाव चाव खा के रेस्टोरेंट में चलब। रेस्टोरेंट? बाप रे, चौ चौ खा के रेस्टोरेंट में जेतै बुझा। नहीं से नीक होला भाई, जब मरि जाब कपार पर। जाओ। बाबूजी, बाबूजी। बाबू। जतन। बाबू, कथी ले कपार पीटे छै? मरि नहीं जाब तू तो 25 टा गिरा देले, मरि नहीं जाब ऐसे नहीं। लल्ला रे बाप के अलवा लल्ला रे तू। सही के कहला, बहू का केला परदेश से बियाह के ओकरे कारण हम सब घर से बेघर भेली, रोड पर आबि गेलौ। आ गेल ना बहू छोड़ के, लुआ रहू बहू के लक दिया के दैया। कतौ के नहीं रहलो, नहीं घर के रहलो, नहीं घाट के रहलो, रोड पर आबि गेलो। के माय के माय, केना रहो, हमसे नहीं जाए। सही बात कहलिए भौजी आ सही बात कहलक बाबू। सही में कहै छै कहावत में, पुराने चाउर पात पड़ै छै। पुरान आदमी जे बियाह शादी करै छलै, कोनो बेजा नहि करै छलै। अरे कतौ घटकतीमे जाइ छलै तऽ ठोकि बजा के बियाह शादी करै छलै अपना बाल बच्चाके आँय, ताकि आगे जाके कोनो तरहके दिक्कत नहि होइ। आइ देखियौ, आइ काल्हिके छाड़ा सब केहन भऽ गेलै कि प्यार मोहब्बत कऽ लै है आ जाके उड़हरि के शादी कऽ लै है। आँय, एना नहि करबाक चाही। आइ देखलियै, हम ओ प्यार मोहब्बत कऽ के बियाह कऽ लेलियै, लेकिन की फायदा भेलै? कतहु भऽ के हम रहलहुँ, नहि घरके रहलहुँ, नहि घाटके रहलहुँ। सालाके समाजोमे सब जाके थू थू कऽ देलक। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।